छै देखियौ नास्ता चूड़ा दही गुलाब जामुन। मिथिलांचल में पहिल बेरी ब्लॉग कयल जा रहल है चूड़ा दही गुलाब जामुन के। गुलाब जामुन हैया बन के राखल छै। हाँ। कुछ नहीं करे के है, खाली पान में अभी चूना नहीं लगावे के, खाली कत्था बस, उसमें पेपरमेंट डाल देवे के, थोड़ा सा मीठा का स्वाद डाल। ओ झूठे ले खायल है। मीठा पानी पड़े छै कोनो में नहीं पड़े छै। के आया देखियौ, चल दियौ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ हम जा रहल छी कपिलेश्वर स्थान एकटा एहन व्लॉग बनबै लए जे आइ तक नहि बनायल गेल छै। हमरा बुझाइए कोइ देखेने नहि हैत। दुकानमे जाकऽ चूड़ा दही खाय लए जा रहल छी। सोचि लियौ, दुकानमे पहुँच कऽ चूड़ा दही। तऽ हमरा सङ्गे एक आदमी कोइ ने कोइ तऽ जेबे करत। तऽ अजुका मेहमान एकटा एहन आदमी छथि जिनका अहाँ आइ तक खाइते देखने हेबनि सभठाम। देखबै छी के छथि ओ बालक। हैया देखै छियै, खायमे इएह टा देखाइ पड़त अहाँके बेसी काल। चूड़ा दही खाय लए होटल पर जा रहल अइ। स्नान कऽ कऽ जाइ छै ठोप तोप लगा कऽ? पूजा करै छियै घरमे रोज। कए तारीख कहियासँ? 10-15 दिनसँ सावनमे। नवका नवका पंडित भेलै अखन ही, पुरान नहि अइ। चूड़ा दही दैके छै आइ होटल पर जाकऽ। ई ब्लॉग आइ तक नहि भेल हेतै। कपिलेश्वर पहुँच गेलहुँ। हँ, देखियौ मंदिर सामने देखा जायत गेट। गणेश स्वीट्स मुखिया जी के दुकान जे कहियौ। चलो हो, चूड़ा दही पर फोकस करो। देखै छियै दूध एक ट्रक रखने छै। छाली बढ़िआँ छै दूधमे, मगर खदैको रहल छै, लेकिन हमरा दूध तऽ कोनो मतलब नहि। गुलाब जामुन हैया बनि कऽ राखल छै। से लालमोहन लिट्टी बनबै छै यौ। सँझुका तैयारी छै। मसाला ठीक बुझा रहल है। प्याज सस्ता भेलै तऽ भरि पेट प्याज दऽ देलक है। आर तोरी गिट्टी कटने 500 लिट्टीके। प्याज सस्ता छै तऽ भरि पेट प्याज देलकै है। दही देखै छियै हैया स्टॉकमे भाइजी रखने छथि। हमरा लग निकालि कऽ रखने छथि। हैया देखियौ मटकुरीमे दही भेटत एते कपिलेश्वरमे। कहलहुँ ने मुखिया जी गणेश स्वीट्स नाम छै ने यौ, गणेश स्वीट्स बड़ा दुकानमे हम एखन तऽ दै छियै। एखन देखियौ छाली निकालि कऽ रखने छथि आ बिसलेरी पानि सेहो अहाँके भेट जायत। कतेक दै छै? हम 250 ग्राम। 250 ग्रामके दही देलक है। नहि फरियतै एहिमे। और कम तहन और दऽ देबै ने। हँ, ई 250 ग्राममे नहि फरियावला छै। अंकित तऽ 4 किलो चाही रो। ई 250 ग्राममे तऽ बुझै पासन देलको है। आधा किलो के लइए नहि छियै एक बेरमे। चीनी सेहो तोल कऽ दै छै। आओर गुलाब जामुन लेबै कि पेड़ा? नहीं, गुलाब जामुन नहीं खाब। हँ, गुलाब जामुन नहीं खाब ना। कए टाका? 4 टाका। बस बहुत छै। 4 टाका भैया गुलाब जामुन दऽ दियौ। उम्हरे उम्हर उम्हर दे, हमरा सबके अंत में दे, उम्हर बैसे ला साइड में। तो मतलब चूड़ा दही गुलाब जामुन। अंकित इम्हर साइड में कोना में हैया देखो पहले बैस रहा खाय में जागू आयल रहैया छोड़ा। देखियौ हैया गुलाब जामुन शुद्ध के लाल भेटत अहाँके एहिठाम। देखै छियै, देखियौ नास्ता चूड़ा दही गुलाब जामुन। मिथिलांचल में पहिल बेरी ब्लॉग कयल जा रहल है चूड़ा दही गुलाब जामुन के। तऽ वीडियो के जरूर शेयर कऽ दियौ आ मेंशन सेहो करियौ। कहने छी स्ट्राइक छै पेज पर। कोटावाला चौर पर बिसलेरी के पानि। आब चलू आरम्भ कयल जाय। चम्मच देला है, पहिले साइड कऽ देबाक चाही। कोनो हमसब अंग्रेज छी? चीनी पहिले बाउ करियौ। चूड़ा बुझाइ कतरनी चूड़ा है। कतरनी चूड़ा भेटल है हमरा सबके। चूड़ा दही आधा आधा गुलाब जामुन। दही ठीक छै, पाइ ऊपर छौ। शुद्ध महींस के दूध के। शुद्ध महींसक दूध के? गाय के? महींस के। महींस के दूध के। गाय नहीं लगले काल्हि। गाय बिसरि गेलै। चूड़ा दही के शॉर्ट फॉर्म की तऽ बुझल अहाँ सबके? सी डी, चूड़ा दही। कहियो आइ तक देखलियै अहाँ होटलमे जाकऽ चूड़ा दही खाइत लोकके? ईमानदारीसँ बाजब। आ खेने हुए अहाँ सबके देखेने नहि हैत, हम देखा रहल छी। दही ठीक छै, लेकिन अब जाय कालमे पाइ भऽ सकैए एक ट्रक मांगि लेता, कोनो ठीक नहि। लेकिन अखन खा लै छी प्रेमसँ पहिले। हम धरती पर एकेटा बातके सीरियसली लेलियै अपना जीवनमे। माय बाप पढ़ै लए कहलक, नहि पढ़लियै। जते काज कहलक किछो सीरियस नहि लेलियै। सीरियस एकेटा चीजके लेलियै, एकटा बूढ़ा कहि गेलखिन गाममे जे खेलहे पिलाटा संग जाइ छै, खाली खा पी रहल छी हम। ओकर बादसँ खाली खाय पर ध्यान है। हैया देखियौ, फौजीवला कपड़ा पहिरने है, तैयारीमे है लड़का। यौ, तैयारीमे छै ने? जहिया सरकारी नौकरी भऽ जेतै, एकटा ब्लॉग हम बनायब जे कन्यागत दहेजो लेबै ने? कमे लेबै, 21 लाख तक। 21 लाख रुपया, फौज के जॉब, मतलब भैया फौज में, भौजी मौज में। 21 लाख रुपया अहाँ दियौ, विवाह भऽ जायत अहाँके। नौकरी के 5 लाख, एते सुन्दर मुँह के जे छै से लेबै, ओहिसँ बेसी 16 लाख। मजाक कऽ देलक। 5 लाख कहलक है नौकरी के, 15 लाख मुँह के। हमरा हिसाबसँ मुँह के 5 रुपया नहि हेबाक चाही, लेकिन भाय भैयारी स्मार्ट तऽ हेबे करतै। जे बात छै, हमसब तऽ जाइत रहियै तऽ मुँहमे से 2-4 किलो स्मार्टनेस खसि पड़ै छै तऽ लोक लऽ लै छै, तते स्मार्ट छियै। कते हमर सबके स्मार्टनेस सब बनि गेल। हँ, हमरा पुछलक है जहन दही दै छलै, कहिया चीनियो लेबै? हम कहलियै, मुँह देख कऽ की बुझाइ छै, डायबिटीज भऽ गेल है? आँय, एहि उमरमे बुझियौ पूछऽ पड़ै छै, किएकि एखन जमाना एहन भऽ गेल छै जे बहुत आदमीके डायबिटीज कम उमरमे भऽ जाइ छै। अहाँके एक पौआ नहि, दही आओर हैत खा हैत, हमरो सबके हैत 90 के बाद। 90 तक जीबे नहि करबै। आधा दियौ ओहिमे, आधा ओहिमे देबै, बस आधा दियौ ओकरा। नहि, हम तऽ 137 साल जीबै। ओ सब छोड़ ने, होटल में पर्सन लऽ कऽ खाइ छी से पहिले देखी। 137 से जीबे करबै? घर छै जेना पर्सन, भोज रहै कि घर रहै। मम्मी, एतबी में नहि हेतौ, कनि आओर दऽ दे। आ भोज में कनि दियौ रहै लेबऽ। गुलाब जामुन लेकिन सेहो बढ़िआँ छै। नहि, खोआ वाला छै प्योर। नहि, खोआ नहि छै, गिट्स छै। तऽ ई आ नहि झूठे तारीफ नहि कऽ दे दुकान वाला के, खोआ नहि छै। आ गिट्स में कहि देबी खोआ तऽ रेट बढ़ा कऽ लेतौ, तखन मोन हेतौ। तहन गिट्से वाला ठीक, रेट कम लागत, लेकिन छै खोआ, लेकिन कहबै गिट्स। हँ, जे पाइ कम लागत। पाइ कम लगतौ से सब बुद्धिमान आदमीके तऽ इतना लक्षण होइ छै। आब तऽ दही चूड़ा भऽ गेलै ई। पहिले चूड़ा दही रहै, आब भऽ गेलै दही चूड़ा। जे चीजके मात्रा बेसी रहै, ओकरे नाम पहिले ली। चिनियो है यौ भाईजी? चिन्नी छै? हँ, सएह हमरा खतम भऽ गेलै। पतरकी वाला चीनी छै, दूटा आबै छै, एकटा मोटका, एकटा पतरका दै छै। स्वीटी नाम रहै एकटा चिन्नीके, स्वीटी नाम। हम जहन बच्चामे कनि के दियौ बस। हमरा नहि दिअ। ओकरा नहि जाउ। हम गुलाब जामुन संगे मोड़ि कऽ खाइ छियै। स्वीटी वाला कहै छै कि हमरा एक बेर भैया कहै छै एकटा जे स्वीटी चीनी लऽ ने। हम बच्चा, 5 रुपया बेसी दऽ देलियै। माँ बड़ बात कहलक, मारबो केलक दू चप्पल, कहलक कोइ ठोकि लै छौ। गीत चूड़ा दहीके रिव्यू भऽ गेलै। केहन रहै चूड़ा दही? नहि, आहा, एकदम एकदम मिठास। एकटा चीज आओर कहै छी, बिसलेरी जे लेलियै तऽ बचि गेलै तऽ राखि लेलकै, कहलकै पाइ लागल है। 20 टा रुपया देलियै। 20 टा रुपया देलियै। पान खेबही? पान, आहा, मीठ पान ओहोमे। मीठा पान। हँ, शुद्ध देसी। जनाना, जनाना। जनाना खेबै। चलू, मोटरसाइकिल स्टार्ट करू, जनाना पान देबै। जनाना पान के आदमी सब छियै हमसब। की भैया, मर्दाना पान तऽ नहि खाइ छी हम। भैया, इम्हरो जनाने के डिमांड। एक तीता और एक पेड़ा वाला पान बना। पेड़ा वाला बनाओ। ई पहिले ओ रिकॉर्ड तोड़ि देलखिन, दू मीठा एक तीता। अहाँ वाला में कथी जरूरत है चाचा? ऊ ई समझते हैं। बाप रे, दू ई तीता हमरा। लेकिन अहाँ दुकान पर जहिया आबै छी, कोनो ने कोनो अजूबा आदमी भेटे जाइया नहीं यौ। हाँ, तीता में की करे के से वो बता दे छिए। हाँ। कुछ नहीं करे के है, खाली पान में अभी चूना नहीं लगावे के, खाली कत्था। बस। उसमें पेपरमेंट डाल देवे के, थोड़ा सा मीठा का स्वाद डाल ओ देवे के। झूठे ले खायल है, झूठे के यहाँ के धूम्रपान। हैं, हैं, जाने जान ले। नहीं नहीं। छोटा गोल्ड फ्लेक ने, चार्म्स गोल्ड फ्लेक सब वही पर चले छै। मीठा पान, तीता पान, जनाना पान, मर्दाना पान, सबटा नामांकन एते भेलैए। जते में तेरे मीठा पान पड़ै छै, ओते कोनो में नहीं पड़ै छै। के मीठा पान के तेना जनाना कहल गेलै, कनिया जेना तैयार होइ छै, लिपस्टिक काजर सब लगै छै ओकरा। देखियौ, जर्दा पान जे है से मर्द जेना, मर्द जेना होइ छै। एकटा जर्दा पड़लै, सुपारी पड़लै आ मोड़ा जेतै। आ ओ जनाना जेना अहाँके हुए महिला पान जे है मीठा, ओकर तैयारी देखबै कते काले चलत। मीठा पान तऽ तुरंत लटपटा जेतै। ओहि जर्दा पान ई भऽ गेल छै भाईजी। आब एहिमे आओर किछु पड़तै? जर्दा वलामे भऽ गेल। आ पुरुषके नहि रहैया सादा जीवन, तहिना पानके सादा जीवन छै। देखियौ भैया। जनानी के सजबा में टाइम लागै छै ने। जनानी के सजऽमे टाइम लागै छै, काजर लिपस्टिक नहि हो भैया, खर्चा बेसी। एक घंटा। हैया देखियौ, दुनू मे अंतर बुझाइत। एहिमे पड़लैए जर्दा, सेका सुपारी, लौंग आ सुपारी, मतलब 4 गो चीज कुल मिला कऽ। ओहिमे अखन पड़ि गेल छै 3 टा। माता के रूप किएक मानल गेलै? किया? सजऽ में टाइम लगै छै ने। हमरा अहाँके की है, शर्ट पैंट पहिर लेलहुँ, तैयार भऽ गेल। आ हुनका सबके, आ महिला सबके? हुनका सबके सजऽ में कते टाइम लगै? मतलब कहत जे अहाँके 8 बजे तैयार भऽ जायब तऽ 9:30 बजे तैयार हैत। कहियो कभी छूटे जाइ छै। बियाहल आदमी छै ने, सच्चाई कहलकै, तैयो एकटा चीज छूटे जाइ छै। आया देखियौ यार, मीठा के तैयारी देखबै छी। जनाना पान के सौंफ की कहाँ, ओकरा देखियौ, अहिना लागै छै बीरान सन के। आ ई हैया एखन एहिमे एखन पड़ि रहल छै चीज सब। इएह छै अहाँके एहि चौक चौराहा के हालत तऽ बुझिते छियै, अनेरे के लोक सब हँसैत रहत। सरकारी नौकरी के कमाल छै। प्राइवेट राशि नहि निकलै छै। हँ, आया देखियौ, चलऽ दियौ। ओ कनि गुलकंद नहि दै लए, दूटामे हमर दुनू गोटामे पड़तै। कम पड़तै की? कटघरा दोकान छोड़ि कऽ सब अहाँ खा। नहीं, वो दिन कथी कहने रहिए संजय भैया? ए संजय भैया, ओ दिन की कहने रहिए? दुकानदार आ कटघरा छोड़ कऽ 10 रुपया में सब टाकी नहीं हो। दुकान आ कटघरा छोड़ कऽ सब खा सकै छै।